छियाही सब बेट खाओ की सब हमर साई का बाऊ सब आइ सौतीन सब भैया मोरी सब सत्ता सोरे बकरी माल सब पोस ले है आ हमरा खेत में हुला दै छै। देखी त सबटा बैगन गाछी खा लेलकै, मुइर लेलकै या। देख जबै ना त कल्ला पर मसाला पीस के धऽ देबै या। रे। हाँ, कह ना, कथी कहै छियै? एगो बात कहिया? है, कह ना। कहलियै ओ छौड़ी के गाड़ी पछाड़ी तू केना करैत रहै छियै? तोरा माइरे के कहो यौ। चल ना। हाँ, एना कह, चल ना। एगो बात कहियो गे? हाँ, बोल। वो तो तोरे सहेली हो। हाँ। आ सार के कतनाइको कहै छी ने तऽ बात नहीं मानो हे। तू ही कहि के हमरा अथी करा देना। सेटिंग करा दिया? हाँ। तो चल ना, करा देबू ना आ सेटिंग। करा देबे ना। हाँ। तो उ होटल नहीं हाँ, स्कूल के पाछा ने। हाँ। तैने तू जते खो, रसगुल्ला खो, रसमलाई खो, सब खिएबो। खिएबे करबी? गई देह के हट के तोरा ना। हाँ, मोमो खियै है? तोरा मोमो नहीं और कथु नहीं रे, मंचूरियन सब कथी कहे एकरा, बर्गर पिज्जा कहे ना। नहीं, हम उ खिएबो। मोमो खैबो। हाँ, ले मोमो खिए। हाँ, चल। चल, मत चल। भऽ जेतौ ने तोरा बुते? हाँ, भऽ जेतौ, चल। देरवा रे। हाँ, कह ना। एगो बात कहियौ? तऽ कह ना। कहलियौ ओहि छौड़ी के तू अगाड़ी पछाड़ी कैला करैत रहै छी, कह तऽ हमरा। गे, बात तो नहीं बुझै छियै। ओहि छौड़ी जरे ना हमरा लव भऽ गेलौ, लव। आ गे हे, उ तऽ तोरे सहेली हो किया, तऽ किनका मिला देना गए तू कहि कऽ। हाँ, मिला देबो मोर। गे गे, कथी भऽ गेलौ? आब जे हम देख लेलियै ने सौतीन साहब के, तऽ झोटा पकड़ के ने पोटा निकाल देली तऽ फेर कल। गे, कथी भेलौ गे? माय के माय, ई तऽ गाम वाली के बेटी है, उल्टी करे है। ई छौड़ा के है? रुक, देखै छी नुका के। गे, तोरा कथी भेलो से एना उल्टी करै छियै? रे, खाना खा के नहीं आयल छली भोर में, नहीं तै पर मन घूमऽ लगलो, ओहि दुआरे उल्टी होय है। ए, चल चल चल, रसे रसे अहिले कल पर तोरा मुँह कान धो देबौ। चल, उठ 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 त चल। गे my, गे my, के है सब के दैया, घर कलयुग आबि गेल है। गाम वाली के सीना ठोकि कऽ कहै जे हम अपना बेटीके एहन संस्कार देने छी, बोलू ओहन संस्कार देने छी, आ बेटी तऽ रासलीला मनाबै है स्कूलके नाम पर। जाय लए एहि रास्तासँ घर तऽ जाइ छै घुमौआ रास्तासँ घर। बाप रे बाप, तू रुक, आ गाम वाली के आब हम देखबै छी। गे माय, गे माय, आब तऽ गाम वाली पूरा टोला में मुंह देखाबऽ के लायक नहीं रहते। ओकर बेटी छोड़बे नहीं केलकै। गे दैया, गे दैया, केना के दोसर के बच्चा अपना पेट में लऽ के बौआइ है आ मतारी के आँखि में धूल झोंके है जे बोलू माय हम स्कूल जाइ छी पढ़ऽ के लागी। नहि, एना हाथ पर हाथ धऽ कऽ हम बैसे वाली नहि छी। पूरा टोला में ढिंढोरा जे नहि पीट देलियै नहि तऽ हमरो नाम बिजली नहि। जाइ छी, अते बड़का राज के बात हमरा पेट में नहि हो रहे वाला। तोरा रूप में केहन छौ ई जादू, ई दुनिया दीवाना भेल छौ। की सार धोखा धोखा के कहलियै रे, चल हमरा जोरे घूम, तऽ नहि जेबो, हमरा डर लगियो। साफ मौगी जेन घर में भरि दिन रहते, अब वो घर से बाहर नहीं निकलते। कहलियै जैती दुनू कोई आ वही करके चौरी में बैठ के ताश खेलती, तो नहीं जेबो, नहीं जेबो। सार नहीं जो, घरे में रह, घरे में। ये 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 बुआ, सुनू ना। कथी? बढ़िया के लिए अहाँ हमरा रास्ते में भेट गेलियै, अहीं के घर पर जाय वाला छलियै हम। कथी भेल छै, कथी? एगो खबर बुझलियै? कोन खबर? ये अहाँ के जे कहब ने बौआ, तऽ हाँ। अहाँ के पैर तल के जमीन खीसे के जायत। कथी सब? सुनब तऽ नहि? तो कहू ना। फेर ककरो ला नहि बाजब से बात। अहाँ नहीं बाजब, नहीं बाजब। गाम वाले के बेटी नहीं है। चमेली? चमेली, हाँ। भाग गेलै? जे माँ के कोढ़ी बा, सुन ना। कथी भेलै? ओहो से बड़का कांड कऽ के ओकर बेटी बैसल है। फांसी उसी लागि गेली की? टोटी वाला नहीं, हम चौरी से आबै छलियै ने। कोई ये कुत्ता काटि लेलकै? रे कोन फुटा, पहिले सुन ना हमर पूरा बात। कथी भेलै? हम चौरी से आबै छलियै ने। हाँ। तऽ एगो छौड़ा छलै आ गाम वाली के बेटी छलै। कथी भेलै दुनू के? उल्टी करे छलै, आ उल्टी करे के कारण कथी होते से बात नहीं बुझै छै। ओकरा पेट में बच्चा छै। हेट! उल्टी कर छलै कारण से ओकरा गैस सुइस बनि गेल होतै, ताहि पर कुछो खा लेने होतै। अहीं बुझै छियै, पूरा हंस हंस कऽ कन्हा पर कन्हा हाथ धऽ कऽ आबै छलै। तऽ। ए, ओहि के मतलब कि ओकरा पेट में बच्चा है। हाँ, ओहि छौड़ा के, ओहि छौड़ा के हम नहीं चिन्है छियै, के चिन्है छियै? करिकवा छौड़ा छलिया। हाँ। आ लम्बू लम्बू छलिया। आ पातरे आ पातरे। पातरे छलिया, सार के केस घुमल घुमल छलिया। हाँ, उहे छौड़ा। आरो तोरी के उसार तऽ डेरबा है, हम ओकरा चिन्है छियै। चिन्है छियै? हाँ। आ गाम वाली कते फुरकै छलै जे हमर बेटी के हम संस्कार कुटि कुटि के देने छी। देखी तऽ ओ पाउ सार डेरबा एते बड़का जुलुम कऽ देलकै। अच्छा ठीक है, ई बात ककरो नहीं कहब कि हम जाइ छी, हमरा कनिटा टोला पर काम है। होते होते आरो तोरी के रे सार डेरबा रे, तोरा तऽ हम समझी छलियो धिया पुता, लेकिन तू तऽ बापो के बाप निकलि गेलही रे। गे दैया गे, भूखले गेल ह हमर बेटी स्कूल, केना होतै नहि होतै? आ कैला आइ लेट लागि गेलै, कहाँ एलै एखन तक ली? आँय कह तऽ गे बेटी के, चलि अयलै? हाँ मम्मी, चलि एलियो। चलि एलियौ? के मुँह कैला एना लगे बेटी के? देखो ना, तबियत बुझे खराब है, कपार दी पर लगे। कपार दी पर लगे? आओ तू तो नाश्तो नहीं बना दे छी, हम खा के निकाल छलियो। हाँ गए, बोखार जी का लागल तोरा। पूजा, तू नाश्ता नहीं भोर में बना देनी, ओहि के कारण से हमरा उल्टियो भ गेलो। गे बाऊ गे बाऊ गे बाबू गे बाबू गे, उल्टी भ गेल गा? गे तू ही तऽ छे हमर एगो जिगर के टुकड़ा। बैठ बेटी बैठ। सुन, हम तोरा सब दिन हम नाश्ता बना देबौ आ नाश्ता खा के जइहे। आइ दिन से तू भूखले नहीं जइहे, बुझली? तू नाश्ता बना देबी तब ना हम खा के जेबो स्कूल। ठीक छै, हम बना देबौ। आ एगो बात के बेटी गे, नीक से पढ़ै छै? हाँ, बढ़िया जी का पढ़ै छियो। हाँ, नीक से पढ़िए, दोसर जी का एनी ओनी नहीं करिहे। जो आराम कर, हम गोटी लाबि देबौ। ठीक है। अंगना बहार लै छी हम। माय गे माय, केना उल्टी भऽ गेल हमरा बेटी के। बुझलियै बौआ? हाँ ये भौजी, बुझलियै। हाँ तऽ से हे, अहूँ ने बाप महतारी के पौड़ी तर कऽ देब। नहीं ये भौजी, ओहन गाम वाली के बेटी जकाँ हम नहीं छी। हाँ, ओ बात तऽ हम बुझै छी। अहाँ ओकरासँ लाख गुना अच्छा छी, बढ़िआँ छियै, आ एहने राखब सोच। हाँ ये। आ कहली, अहाँके माय बाबू कतऽ गेल यऽ? माय बाबू खेत दिसन गेल। ए ठीके है। आ कहली कि फुर्सत मिला कऽ आबि ने हमर लेस बुनि देब अहाँ। हाँ दे भौजी। ककरो नहि ई बात कहब। हाँ भौजी, नहीं ककरो कहब। आ फेर कहब तऽ हमरा से बुरा इंसान। नहीं कहब भौजी। गाम वाली काकी गे, गाम वाली काकी आई गे, घर में कथी करी छे? बाहर निकल ना। कथी भेलौ रे? आई गे, एने ने एगो बात कहै छियै। हाँ, कथी? कहलियौ हँ, नाती भेलौ ती नतनी। मिर्गी चलि आयल हौ कि दिमाग हटि गेल हौ कि हरियर का तार छूटि गेल रे? ए कैला छुपाबी छ? हमर हरियर का तार नहीं छूतल, बुझलिए गे? नहीं छुप रे बंठा रे, कथी भेलौ रे? फेर छाग कोनो कि गलत घरे तू चलि अइले हौ? देखी त, गाम वाली तोरे नाम हुने त तोरे घरे हुने, ती दोसर घरे केना चल जाबे? हे आई गे, देख। जाना से घुमै ले फिरै ले तऽ रुक देखै जा, छी एगो बात चप्पल के चुप, एगो बात के चुप। कोन कथी है मतलब आई गे। घसवा गांव में त हल्ला हो मचल। कथी कि के? तोरा बेटी के पेट में बच्चा हो। अरे कमाई चुप के बा, तू की होना बात बोले रे? के सही बात कहै छियौ। मारबा हिड़ बा नहीं। सही बात कहै छियौ। तू हमरा बात पर केना विश्वास कर छै? अपना पहिलो तऽ एहर देखबी छै आ दोसर के बेटी के एना रीते भेल ते ई अरे बाप रे बाप, ओकर बेटी एना कऽ लेलकै, ओ एना कऽ लेलकै, ई कऽ लेलकै। अपन बेटी पहिले तऽ छुपाबी छै, छुपाबी छै, हमरा सिखबी छै। आइ भोज खिएबे कि से कह जल्दी। कथी भेलो के? चमेली। दाँती लागि गेलो गा? गे चमेली। कथी भेलो? गे रुक न रे, गे छौरी। हाँ बोलो तो अपन बेटी के। गे काकी गे, हम जाइ छली तऽ बिजली भाभी हमरा आरके कॉल हुआ। कथी भेलो? पूछी ने तो अपन बेटी से आइलो हो गे, कथी भेलो बेटा आती बेटी? हे, बिजली तोरा कॉल के हुआ? हाँ बिजली भाभी गे, हम बिजली भाभी तऽ कल पुआ। हाँ गे काकी, सही पूरा गांव में हल्ला भेल हो। देखली, यो छोरी, यो छोरी। गे धोचियारी गे, ई सब सच बजै है। तू कथी सच बात भोगला कहबी पूरा खोल के तब ने। तू हमरा कहलक बोल हमरा उल्टी होइ छल, ई सब कहू बोलू कथी कहू? आगे काकी। यो भाई, यो माय गे, हमर पूरा इज्जत इज्जत प्रतिष्ठा मिट्टी नहीं में मिला एगो बात देला। ई कह ना, ई एगो बात कह। हम नहीं जीबे, हम फांसी लगा ए, ई सब कई बार बिजली देखला कहियो झूठ केना बजै छै, झूठ केना बजै छै हैं? ओ करिकबे छल ओ पसंद, ओकरे बच्चा पेट में धैने छै। हमहूँ सब छी ने हैं? हमरो सबसे लवलाइटिस कली के उहे सार करिकबा जोरे फसल छै हैं? गे गे कोन करिकबा के बात कही गई? ये माँ उडेर बानी। हां। हां। तू हमर दोस्त है तो दुनू जना जोरे नहीं जाइ छल पढ़े ला, तो हमरा उल्टी होइ छल तो कहल के चल हम दई आब छु घर तक ली, तो ओला छोड़ देलक, उ चल गेल घरे आ हम घरे चलि अइयो। या अब बुझलियो गे बेटी। आ बिजली केहन तोरा थाहे होबो, 10 घर झगड़ा लगो वाला आदमी हो। देख मारो ने। गे पोठिया। कथी? तू नहीं बात बुझलिए रे, भोरे भूखले गेल छलै त गई से एकरा उल्टी होइ छलै त उ डेढ़वा एकर साथी है। कैसे उल्टी होइ छलै गे काकी? उ कारण है ना। चल पूर्वा साई करै छी, चल ना। चल चल या यो चल के चल। हमने सीध क देल त फेर क देल। हाँ। चल त बेटी, चल त चल। गए बंटी, गए बेंगनी, गए बाहर निकल गए कुलक्षणी भैया डाही बेट खाऊ की ये भाभी। बाप खाऊ की। गए तोरा तोरा दिमाग नहीं हो गई, बोल ना गए। हम अहाँके कथी केली जे अहाँ हमरा ऊपर सरासर हाथ उठाबै छियै? हाथ के समेट के राखू ने तऽ हाथ पकड़ के मचैड़ देब। हाँ। हमर मम्मी त अभी त हाथे उठेल गो, हम त बीचे बीचे चीर देबू तोरा। हाँ गाय सत खेलिया, तोरे जकाँ मुँह काला कऽ के घूमै छियै जे तू चीर देबही? कथी देखलियै सोन बात कह दै छियै? हां। नहि जानै छी, दोसर छौड़ा मर्दना के पेट में बच्चा लऽ के घूमै छी से आ रासलीला मनबै छी से चौरी चाचर में। कह दै छी, और बात नहीं बाजू, बुझली? नहीं नहीं बढ़िया बात हाथ कह दै छी। रे पठिया, तू बीच में छे। सुन, हम आब एकर हम नहीं बर्दाश्त करबै, हम जाइ छियै थाना। तब जो ने तू थाना लगा के डरे वाला तोरा छौड़ा से। थाना में नहीं चौकी पिसाई दियो त फेर कथा कूद के छै के बंटी बेंगबी भैया सरादी बाप खाऊ की। ये काके आये भौजी, अहाँ जे तभी से फुरकै छी अते, अहाँ देखलिए कथी? क्रिया खा के सही सही बोलू त, खाओ क्रिया। त हम लोग के खातिर कल हम क्रिया खाएब हैं? तो क्रिया सस्ता में है की? तो झूठ केना बजै छी? झूठ नहीं बजै छी, हम अपना आँखि से जे देखली से कहलिए। खेत से आबै छलै खर्रन भूसा फेंक के नहीं ती छौड़ा जेना हा हा खीटी करैत आबै छलै आ तब देखलिए बैठ के ले ले करै छलै, त लोग ओतै खान में आदमी गई कथी सोचतै? भोछियाही, हमर बेटी भूखले गेल छल स्कूल आ भूखले गेल छल त ओकरा मन खराब भेल छलै त भूखले में ओकरा उल्टी भेलै। अच्छा, भूखले में कहा दुन एकरा सती सावित्री बेटी के उल्टी भेलै? अपना दही के कोई कहे खट्टा है? पूरा गांव जे छै ही ढोल पिटने तोरा हम सिद्ध करै छी। आब रुक जाइ छी पुलिस थाना आ एकरा पर निवेदन नहीं देलियै त हमरो नाम नहीं गाँव। जाओ, जाओ। हाँ। भैया डाही, हमरा बेटी के मन खराब रहत त तू झूठे के इल्जाम लगैया। आइ मोर ये तोरा मोर यार यार करबी लवरी मौगी या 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 लवरी मौगी के कारण से पूरा बदनाम हो जाए झूठ फूस के। यार तू बचबे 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 के सब दिन चल पुलिस में आए पटिया। सुन सुन। आइ पुलिस चल। काकिया, सुन ने, हमरा से गलती भ गेल, हम बढ़िया से नहीं खरियार के देख सकलिया। हम कान पकड़ के उठक बैठक करे छी आइ से बिना देखल आ सुनल। हम ककरो ऊपर आरोप नहीं लगाए, माफ कर देब, लेकिन पुलिस थाना नहीं जाओ। हमर घर वाला बुझते तो मर जेते विदेश में टेंशन से। आरो आइम से एहन काम करबा? नहीं करब। घरी घरी हमरा बेटी पर वो दिन रहे वो फेकना काका के वो भतीजी दिया कहने सब दिन एहने ई महीना में 4 दिन एहने कांड करे। गलती भ गेल बुआ, माफ कर दियो। लबरी मौगी, लबरी मौगी। तब कहे लवली मौगी लताम के दाना साइ के तोरा खिखला हो ना से पर कर छी बा। चल मम्मी चल। बदर खसवा के एकदम सीध क देबै यार। गे माय गे माय, गाम वाली के देह पर तऽ काली सवार भऽ गेल है। आ उ बंठा जे है ओकरा